मिथिलामे छै की? इएह उजाड़ खण्डहर नाम छै राजनगर। नहि कोनो राज छै आओर नहि कोनो नगर। ई जे शब्द छै ई बहुत बड़का एकटा एहिमे मीनिंग छुपल अछि जे मिथिलामे आब चाही रोजगार। आओर इएह नीक एहनेसँ नीक एकटा कॉन्सेप्ट लऽ कऽ विकास झा मैथिलीके पहिल वेब सीरीज लऽ कऽ हमरा अहाँके बीच आबि रहल छथि। आओर हमर सबके इएह पूर्णतः कोशिश रहबाक चाही जे ई जे पहिल प्रारम्भके शुभारम्भ भऽ रहल छै ताहिमे हमसब सब गोटे मिलकऽ हुनका सहयोग करियनि। सहयोग एतबे कि हम अहाँ महाराज लगभग 7 करोड़के आबादी अछि, तऽ किया नहि हमसब अगर दोसर लैंग्वेजके वेब सीरीज या दोसर बॉलीवुड मूवीके सुपरहिट बना सकै छियै तऽ अपन मैथिली वेब सीरीजके सुपरहिट किया नहि बना सकै छियै? जरूर बना सकै छियै। जरूरी छै एकजुट भऽ कऽ ओकरा पाछा या ओहि लेल ई सोच भेनाइ जे हँ हमसब एकरा जरूर देखब। की राखल छै मिथिला में? या उजाड़ खंडर? आ मिथिला में चाही रोजगार। नाम छै राजनगर, ने कोनो राज छै ने कोनो नगर। की भेल? भऽ गेल बिजनेस? अहाँ एते लफड़ा से किया डराइ छी यौ? अहाँ बिहार में बिजनेस करे आयल छी और ई अपना आप में सबसे पैघ लफड़ा भेलै। You must go back to your own place and start a revolution there. सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम नहि छै जे तोड़बै आओर खा लेबै। ओहिमे बहुत रास चीज फैक्टर करै छै। आओर ताहिके अलावा अगर बात करी, ई मिथिलामे बहुत किछु छलै, राजो छलै आओर रोजगार सेहो छलै, पर राजनीति आओर राजनेता सबके जे विजनके कमी दुआरे ई मिथिला बहुत पाछाँ चलि गेल। लेकिन आब लागि रहल अछि जे लोक जागरूक भऽ रहल छथि आओर जे युवा पीढ़ी अछि से आगू बढ़ि रहल अछि जे मिथिलामे रोजगार हेबाक चाही, मिथिलाके आब बस रोजगार चाही। तऽ एहिपर काज करऽ लए हरेक सेक्टरके लोकके जागरूक होबऽ पड़तनि आओर भऽ रहल छथि धीरे धीरे। अगर बात करी तऽ चाहे ओ कोनो सेक्टर रहए, अगर हमसब रिपोर्टिंगके विधामे काज कऽ रहल छी, जर्नलिज्ममे काज कऽ रहल छी, तऽ केओ आब वेब सीरीज लऽ कऽ आबि रहल छथि आओर एहि तरहे सब आगू बढ़ि रहल अछि। आओर हमरा सबके आशान्वित छी जे आगाँ आबऽवला जे भविष्य छै ताहिमे मिथिलामे रोजगार सेहो भेटत आओर राज सेहो देखऽ लए भेटत। सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम छै जे तोड़बै और खा लेबै? हमरा बुझाओ सुझाव नहि, हम नहि देबै पाइ, साफ बात। आ मिथिला के चाही रोजगार। समस्या के बात नहि छै, प्रॉब्लम ई छै कि समस्या देख कऽ हम अहाँ पाछा हटैत छियै। जरूरत छै जे ओहि समस्या के नहि देख कऽ जे पॉजिटिव चीज छै आओर जे हम कऽ सकै छी हम अहाँ ताहि पर ध्यान दैत आगू बढ़ियै। आओर एहन तरहक अपन अपन विधामे, चाहे ओ वेब सीरीज विकास झाके वेब सीरीज होइन या अलग अलग विधामे काज केनिहार, सब आगू बढ़ैत आओर मिथिलाके आगू लऽ जाथि। एकर सबसँ बेसी जरूरत एखन मिथिलामे छै आओर लोक जागरूक सेहो भऽ रहल छथि। सबसँ खुशीके बात ई छै। ई काजमे असगरे छीही कि आओर केओ छौ संगमे? अहाँ बात बात पर उकटा केना घट्टा किया फरकाबऽ लागै छी यौ? एहिठमा किछु नहि स्टार्ट होयवला अछि, मने बिजनेस तिजनेस नहि चलत एहिठमा, तऽ कहब जे वापसे चलि जाउ। से अहाँ एहन काज करबाक लेल जाइते किया छी? ए भाई तू हिये रह ना, जे काम में तोरा मन लगे छौ से काम कर। पता चल रही हमरा, देख ले ओकरा सबके। बन जो बड़का बिजनेसमैन। जे नवल भैया कह रहल छलै सेहो तऽ सही रहै ने। भैया बाबूजी तऽ खाली हमरे बुड़बक समझै छी। और हमरा ब्याह नहीं करबाक अछि। ब्याह की छै? प्लेट में राखल रसगुल्ला के उठा के मुंह में धऽ लिया। यह तऽ प्रॉब्लम छै। समस्या के बात नहीं छै, बात ई छै जे हमसब समस्या के देख के पाछा हटि जाइ छी। पापा तो कोई बात से एग्री नहीं करे छो। आउ आउ, बड अबेर भऽ गेल, अहीं के बाट तकै छलथि ई सब। अरे यार तू सते निगेटिव कल्ला होइ छै? तऽ की सही लगबाक चाही हमरा से आब अहीं बताउ। अभी रिफत भाई के छै। हिनका सबके कहियो कनि स्थिर रहता। होनहार बालक सब छथि, यंग ब्लड, मुदा एना जे रंगदारी से एथिन तखन तऽ। चाचा जी हमसब अपन बिजनेस प्लान कऽ रहल छी। अहाँ सब बेकार के बात करै छी, एहिठाम कोनो बिजनेस नहि हैत। क्राउड फंडिंगसँ बनल ई पहिल मैथिली वेब सीरीज नून रोटी, जाहिमे मैथिलके पूर्ण सहयोग रहलनि हेँ, तकर ट्रेलर देख कऽ ई लागैत अछि जे ओहिमे बहुत तरहके नीक काज कयल गेल छै। अगर सिनेमेटोग्राफीके बात करी, वॉइस आर्टिस्टके बात करी या वीडियोग्राफीके बात करी, सबमे हमरा लागैत अछि कि बहुत नीक प्रयास कयल गेल छै। आओर विजुअलाइजेशनके बात करी तऽ नीक लागि रहल अछि जे एहि तरहक नीक चीज आओर नीक काज कऽ कऽ केओ सामने आबि रहल छथि, तऽ चाही कि एहि वेब सीरीजके बेसीसँ बेसी लोक देखी आओर ताकि हुनका सबके अपन काज केला पर ई लागनि जे ई एकटा नीक काज केलहुँ। आओर आगुओ एहि तरहक कॉन्सेप्ट लऽ कऽ विकास झा जकाँ कोनो औरो निर्देशक सब आबथि आओर एहि तरहक मैथिलीमे वेब सीरीज लऽ कऽ आबथि, मैथिली पर काज करथि। तऽ हमरो सबके तरफसँ ई आग्रह अछि जे बहुत बेसीसँ बेसी लोक देखी आओर जतेक मैथिल छी, विशेषकर सब मैथिलसँ ई आग्रह अछि जे जरूर देखी एहि वेब सीरीजके आओर आगू हुनका सबके प्रोत्साहन दी जे नहि, एहि तरहक काज अगर लऽ कऽ अहाँ एबै, नीक कॉन्सेप्ट पर काज करबै, तऽ अहाँके लोक जरूर देखत।